और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। हम एहि दुआरे कहलियौ हँ जे लोकके अपन जन्म धरती जे है ने बहुत याद अबैत रहै है। हम सोचै छलियै कि तू धियापुता छही, तोरा जाइके मोनो होतौ तऽ तू मोन भी दबा कऽ रखने, ताहि दुआरे पुछलियौ हँ। नहि मामा, ओहि नरकसँ हम बाहर निकलबे केलियै, अखनो तू कहै छौ ओहि नरकमे जाय लए, ओहि जगह पर तऽ हम थूको फेंके नहि चहबै। ठीक है, तू नहि जो, लेकिन जेबो करबही ओहि तऽ तोरा कोनो तरहके दिक्कत नहि होतौ। कैले तऽ हम तोरा संगे चलै छी। नहि मामा, हम नहि जेबै, एहि जगह पर हम कहियो घुरो के नहि जेबी हम आब। अच्छा चल ठीक है, तू नहीं जो। अच्छा खाना खेले? नहीं। तो जो पहले खाना खा ले आ दवाई तवाई खा ली है, आराम से तू घर में सुत रही है। ठीक है मामा। ठीक है, जो। तू खाना खा ला? हाँ, हम अभी खेलिए। कते घिना के रखने धोछिया ई बर्तन भाड़ा के से नहि जानि। ई पोठिया जे एकर काम नहि लेने रहितियै ने, ओकरा तऽ हम घुरियो के नहि ताकितियै, एहन सबके मुँहो नहि लागितियै। की करबै, बेचारा पोठिया मजबूर है, एकर काम लऽ लेने है। एकर काम जे नहि करि देबै, एको दिन एबसेंट होतै तऽ 4 दिना काम बढ़ा देतै, तेहन है पोठिया। हमरा हर दुख सुखमे हमर साथ देलकै, आ ओकरा दुख सुखमे हम साथ नहि देबै? जतऽ तक दिअ पड़तै साथ हम देबै, जते दुख तकलीफ सहऽ पड़तै ओकरा लागी सहऽ पड़तै। ई तऽ बिजली है, हमरा अंगना में केना चलि एलै? धन्यवाद हो भगवान, हम एकरा से तऽ भेंटे करे चाहैत रहलियै, बुझाय हमर काम हो जतै आब। बिजली, पोठिया कहाँ बजे अहाँ आयल छियै? पोठिया नहि है घरे, ताहि लागी हम आयल छी अहाँके काम करे ला, बर्तन धोए ला। आ हम कहि दै छी अहाँके, नहि हम अहाँके टोकै छी, नहि अहाँ हमरा टोकू। बिजली, एना नहि बाजू, हमरो आब मालूम भऽ गेलै, अहाँके साथ हम जते गलत कैली ने ओहि सबके पछतावा हमरा हो रहल है। अभी कथी कहू, एहन हाल से गुजरि रहल छी हम ने से हमही जनै छी। केहन हाल यऽ अहाँके नहि यऽ से बात हमरा कैले सुनाबै छियै? अहाँके घरवाली यऽ ने फ्रूटी, जाकऽ ओकरा सुनाउ दुख कहानी, हमरा नहि, बुझली कि नहि? हे बिजली, हमरा माफ कऽ दू, हमरा से गलती हो गेलै। बार बार हम अहाँके वएह बात कते कहू से कहू तऽ। सुनू, हम अहाँके नहि कोइ छी, नहि अहाँ हमर कोइ छी। हम अहाँ लग काम करे आयल छी, हमरा काम कर दू, डिस्टर्ब नहि करू, जाउ एहिजसँ। एना नहि पिता, अहाँ कम से कम बात बुझे के कोशिश तऽ करू, हमरा साथ की बीत रहल है, केना छी सेहो न पूछब। हम नहि लेने छी ठीका, अहाँके साथ कथी बीत रहल या कथी भऽ रहल है हम नहि लेने छी ठीका। ओहि बेर हमरो पर बीतल रहे ने, आँय हमहूँ दुख मरिए तकलीफ मरिए, अहाँ सब कते चंड भऽ गेलिए। हमरा कोइख में बच्चा रहे तकरा अहाँ सब मारि देलिए, हमरा पागल बना देलिए, दर दर के ठोकर खिएलिए। ओ दुख बिसरि जाओ, हमरा से उम्मीद नहीं करू, अहाँ जाओ एहिसँ। हाँ हम मानै छी हमरा से गलती हो गेलै, हम एक नंबर के पापी छी, बुझ हमरा एते गलती कोई न होती कैले। बहुते दुख देली अहाँके, बहुते मारली पीटली, केहन केहन टॉर्चर करबैली, अपने होय दुश्मन लगा के होय, लेकिन बिजली अब हम बदलि गेली, बुझली। अब हमरा माफ कऽ दू अहाँ, अब अहाँ जे कहब ने से करब, अब कम से कम हमर बात तऽ सुनू अहाँ। आब कथू ने रहि गेलै सुनाबै ला सुनै ला, बुझली कि नहि? हम अहाँके कते हमरा अरे कोर फुटा, तोरा के कहलको एकरा जने बतियाइले? केकरा सब पूछ के ओकरा जने बजै छी? गए तोरा काम करे ला बोललियो कि एकरा से बात करे ला? हम कामे करे ला आयल छी, ओकरा बजाबे नहि, अपना घरवला के हटि कऽ डटि कऽ राख ने। हम कहली ओकरा हमरा बजा, हम गेली तोरा घरवला के बजाबा, हम अपना काम से मतलब रखने छियै। अरे कोर फुटा, तू बजलियो ओकरा? ना, हम न गेलियै बजाबे, सच कहै छी हम न बजेलियै ओकरा। कान पकड़ता न बजेलियै। ये अहाँके कनिको ला शरम नहि यऽ? आँय अभी तो अहाँ हमर बियाह कैला जा रहे छियै, अभी तो अहाँ सुपत बात बाजू, सच बात बाजू। अहाँ हमर ऊपर आरोप लगाबै छियै, हम अहाँके बजेलियै बात करऽ ला? देख ले, तू नौकर छे ने तो नौकरे बन कर, जे काम हो से कर आ जो। अरे कोर फुटा, कह दै छियौ एकरा खून सब बजल ही आ हम देख लेलियो त चपले चपले मुंह रंग देबो। चल काट। बुझ गेलही ने कथी कहलियै? तखन सब बर्तने में लटकल छियै, बात करै छलियै साँइ से। कह देलियो फेर मुंह सम्हारि के बोल, उ नहीं हमर साई, बुझली ना? आ तोरा सब हमरा कोनो रिश्ता नाता जोड़े के नहीं है, बुझली कि ना? हम तोर काम करल छो, काम करै छियो। हाँ हाँ, हम अभी त देख लेलियो ने, दुनू फुसुर फुसुर बतियाइ छलही से। तोरा मन में अतबे पाप छौ त काहे काम कराबै छी? एते कोठिया त ओकरा से करबियै, जाय ने दे हमरा घरे। कथी साई हो तोहरा काम करतै के? कर काम। त मुंह सम्हारि कर रह, तबे करो काम, न त नहीं करबो। यो दैया मन चढ़ गेल है केना सौतीन के हाल हाल का काम करने त लतिया वाला के तोरो मारबो हंडी त मुंह कुप्पा क देबो। हाँ दोस्त, पैसा निकलल नहीं हम पठेने छली से। आ तब ठीक है, पैसा जे निकलि गेलै तऽ अहाँके हमरा मैसेज कऽ देबक चाही ने कि भऽ गेलै काम। अच्छा ठीक है, केना हब आंटीके तबियत सब? अच्छा ठीक है ठीक है, भऽ जेतै ठीक, अहाँ ओते टेंशन नहि लिअ। ए बात करबै बिजली भाभीसँ? ए आ छोड़ू ने, नहि ई नहि बात करा देलकै तऽ की भेलै? ठीक है, हम करा दै छी बात। अच्छा ठीक है ठीक है, अहाँके घरे जाइ छी, घरे जाके अच्छा ठीक है ठीक है, पहिने हमरा घरे जाय दिअ तब बिजली भाभीसँ बात कराबै छी। होतै दोस्त, लू तलू। भौजी, ये बिजली भौजी, भाभी, ये नहि सुनै छियै? है घरे कि नहि है? ताला मारल है घरमे, कतऽ गेलै? आब ककरासँ हमरा बात करा दी पोठियाके? हम हेबो नहि करे, देखियौ ओनीमे। बाप रे बाप, ब्लैंकेट कते भारी छलै से बुझाइ छै कि डाँढ़मे मेच पड़ि गेलै। सबटा काम धंधा तऽ ओकर करि देलै, अपना घरमे ओहिने ते बाकी। भौजी, कतऽ गेल छलियै अहाँ? ये काम करऽ गेल छलियै। कतऽ? हमरा घरे तऽ अहाँ नहि गेल छलियै ग। अहाँ घरे नहि गेल छलियै, आ गेल छलियै ओहे। ये भौजी, तऽ आओर कतौ काम पकड़ने छियै? ककरा घरे गेल छलियै कहू तऽ खोलि के। ये ओकरे घरे, हमर सौतीन के घरे गेल छलियै काम धंधा करे ला। पठिया नहि ले रहे ओकरा सबके ढौआ, ताहि लागी गेल छलियै ओकरे काम करे ला। पठिया चलि गेल ओ अपन घरे पर, महतारी के देखे ला, तबियत खराब रहे तऽ अहाँ जनिते छियै, तऽ ओकरा सट्टामे हमरे काम कराबऽ पड़लै। आइ तेहन है ई सब नहि यै? हाँ। अच्छा ठीक है, नहि कोनो बात, ओ सब चंडाल आदमी है बुझलियै? एक दिन काम छोड़तै तऽ 10 दिन थपत। बढ़िआँ भेलै कि कटि दै छी पोठियोके भाड़ा हम उतारि दै छियै। आ देखियौ ने, हमरा लग फोन केने छल गे पोठिया, बुझलियै? फोन केने छलै? हाँ। कथी कहै छल? सब कुछ ठीके है, हॉस्पिटलमे अहाँ ने इलाज करेलकै तऽ ठीक है, अहाँ से बात करत। तऽ करा दियौ ने हमरा बात। घरे गेल छलियै अहाँके खोजऽके लागि, नहि छलियै तऽ हम जाइ छलियै घुरिके। अच्छा ठीक है, हमरा मोबाइलो नहीं है ना तऽ हम बतिया लेती। अच्छा लू, उठेल उठेल। हेलो यो पोठिया, केना छी? अहाँके मम्मी केना है? हाँ हम ठीके छियै। कहिया एबै अहाँ? अच्छा ठीक है, नहीं कोनो बात, मायके अच्छा से इलाज करा दू, दवाई सवाई किन दियो आ घर न न जाओ हॉस्पिटल से। हम एहिजे बड़ बढ़िआँ छियै, हम ओहि सौतीन से कैले मुँह लगेबै? नहीं, हम ककरो से लड़ाई झगड़ा नहीं करबै, हमरा कोन जरूरी है। होते अहाँ निफिकिर रहू। होते फोन करैत रहबै इनर्जिते बौआके मोबाइलमे, केना की है। होते होते। अच्छा ठीक है भौजी, लू तलू, हम जाइ छी। होते बौआ, अहाँके बहुत बहुत धन्यवाद। आ भौजी, एगो बात कहू? हाँ। बम बम भैया फेन छल हमरा भेटल, बुझलियै? जी ओकर बात हमरा नहि करू। भौजी, हम बात नहि बुझै छी, अहाँके नीक सोचिके हम कहै छी, बुझलियै? ओकरा बारेमे हमरा कोनो बात नहि करैके, अहाँ जाउ, हमहूँ जाइ छी। बाते नहि माने भौजी, एको रत्ती अथी करियै। माय माय, की एते फोन करियै? अनकिया नंबर है, हम चिन्हबो नहि करै छियै। हेलो, हाँ के छी अहाँ आ कतऽ फोन केलियै? यौ, हम अहीं लए फोन केली ग। आ नहि, एकटा पहिले बात कहू तऽ, अहाँके नाम दुलारी है? हाँ यौ, हम दुलारी छियै। अहाँ के छियै? केला एते फोन करै छियै? आ यौ, एते खानसँ हम बजै छियै तऽ अहाँके हमरा आवाजसँ नहि चिन्हाइ है? यौ, हम छी चन्दन, पगली अहाँके। ए चन्दन छियै? आ यौ, ओ नंबर कतऽसँ आयल? ई मोबाइल तऽ हमर मामाके है। यौ छोड़ू ने, ई नंबर हम केना केना कऽ पता लगेली ने से हमही बुझै छियै। आ एकटा बात ई कहू तऽ, अहाँके ई अथी जे भेल छल, आवाज जे बन्द भऽ गेल छल, से केनाके ठीक भेल यौ? ये की कहै छी, धनके हमर मामा मामा हमरा दबाइ बीरो करेलकै, इलाज करेलकै। हमर मामा नहि रहितै तऽ हम सब दिनके लागि बौकी भऽ जैतियै। अच्छा ठीक है, केनाहितो के ठीक भऽ गेलै ने, बुझियौ कि इहे सबसँ बड़का बात है। एगो बात कहू दुलारी, हमरा एको रत्ती नीक नहि लगै है। आउ ने अपना गाम, आउ ने। हँ नहि यौ, ओहि गाममे आब हम घुरोके नहि जायब। आ एगो बात कहू तऽ यौ, अहाँ कतऽ चलि गेल छलियै बिना बतौले? आइ एतेक अहाँके फोनो लगबै छलियै तऽ नहि लगै छलए। यौ कथी कहै छी दुलारी, अचानक हमरा मोबाइलमे फोन अयलै बुझलियै, कहलकै अहाँके नौकरी लागि गेल। आब तुरन्ते जल्दीबाजीमे गेली से अहूँके नम्बरो सब नहि हम सेव करऽ सकलियै। आ पहिलका नम्बरमे फोन लगेली, एक बेर भेटल, लगबो नहि करै छलै। तऽ आब की करू, अभी घरे आयल छी। यौ हमरे लग मोबाइल रहतै तब ने फोन लागत। मोबाइल तऽ हमर भौजी भैया रहै छीन लेने। यौ अभी फोन रखै छी, बुझाइ हमर मामा अबै। गए तोरीके, एक तऽ कते दिनके बाद फोन करैके मौका मिललै, नम्बर व्यवस्था केलियै, आ ओहोमे एकर मनमे चलि गेलै। अच्छा ठीक है, नहि कोनो बात, दोसर दिना फोन करबै। नम्बर तऽ भऽ गेलै ने। कथी करू, कतऽ जाउ, मोनो नहि लागै। हाँ माय बाज ना, नहीं जाहो बाज। हाँ गए बड़ बढ़िया छे, तू छे बढ़िया जका। भेज देबो 5000 रुपया ताले, ओहि लऽ कऽ नून तेल करिहे। हाँ रोड साइड में है का एक कट्ठा खेत से उखाड़ि देने छे, बिके तो तारो पठा देबो। कहलियै कपड़ा हमरा अभी एके गो रहि गेली, ई है जे पेनी छै से 2000 रुपया हमरो देती, कपड़ा कीन लेती। कथी पैसा के नाम सुनलियै तऽ तोरा शौक चले हौ लबका कपड़ा पहिर दिही, पुरनका कपड़ा नहीं हो पेरहल, कथी भऽ गेल हौ, बजर गिर पड़ल हौ। पैसा के नाम सुनते मात्र लबका कपड़ा पहिरते कोर फुटा। बज माय तू वएह कोर फुटा के गरियबै छियै। कथी सोचऽ लगली कोर फुटा, जात न तेना खेबे ने करे, खाय ले एक छिपा हूँ रे बजर बल बेमारी धऽ लेलको। अपने के एक बेर धीरे से जात, एक बेर जोर से जात। तऽ नहि बुझै छी केना कऽ जतबै। अहाँके न मालूम है, पुरनको कपड़ा नहीं। पुरनको कपड़ा नहीं, नहीं पुरनको कपड़ा कोर फुटाते जोर से टांग नहीं दुखेले हमरा। आय कथी दोसर सबके बाटे ला ढवा, अपना घर वाला ढवा न बा अहाँके। हमर मातार दोसर भऽ गेलै बजर वाला कि हमर माय है ओकरा देबै तोरा नहीं देबै। हम कोनो फालतू में खर्चा उठाबे ला मंगे, हम तऽ कपड़ा किने ला मंगे छी न अब हमरा कपड़ा। तऽ ई कपड़ा नहाइत खूब फेर खींच लेब, सुखि जेतै फेर पहिर ली। स्टेशन के कहि देली नहा लेब, खींच लेब, इहे पेन लेब, आ ताले तक हम उघारे रहब। आँय सब धन संपत्ति लिख देली अहाँके नाम पर, तऽ घर वाला ला एक टुक कपड़ो न जुड़ी अहाँके। खाय ले दै छौ ने ओहे बहुते हो, तू सपना नहीं सजो से हम राजा बनब। खाय ले दै छौ चुपचाप बैठल रह आ काम धंधा कर। अच्छा एगो बात कहू तऽ हमरा, अहाँके की मन हो, हम एहि घर में रहू कि न रहू? जा एहिमे हमरा के पूछै छियै, रहे के मन हो तऽ रह, जाय के मन हो तऽ जो, हमरा कोन मतलब। ए जनतियो तोरा दिया ना कि एहन बाद में निकलबे ना। कथी हम कहियो अभी कथी बाजू, सब सार हमरे गलती के सजाए हमरा मिल रहली बुझली। ये के चटकन देबो ना कि मुंह लाल भ जेतो। गई कला कहली रे कोर फुट्टा, केकरा कहली गई हमरा? आइ दिन से गई कहली ने तऽ ई छत्ता जाउ तेकरा छील देबो। एना कैला करै छी? टोला समाज के लोग एको गो निमन कही बहरा जाइ छी कोनो काम करे, हमरा रहै छी कही केहन छै रे सार, बहु से मारि खाइ छै, बहु नहु कंट्रोल में तोरा 20 रंग के बात कही। संपत्ति के लोभ नहीं हमरा, जे अहाँके दे देलियै हमरा चाहबो न करी, हम एतने चाहै छी हंसी खुशी से घर में रहू। हे टोला समाज के आदमी कथी कहे है नहीं कहे ने, उ गेलै भाड़ में, हमरा ककरो से नहीं मतलब है। आ जमीन है ने पूरा हमरा नाम पर, हमरा जतऽ मन हेतै ततऽ जेबै, जे मन हेतै से करबै। तोरा एहि घर में रहै के हो तऽ रह, आ नहीं रहै के हो तऽ जो, आ रहै के हो तऽ मुँह बंद कऽ के रह, मुँह लागल बजै के कोशिश में नहीं कर। एगो बिजली रहे हमरा से नजर उठा के बात न करे, अहाँ हमरा छाती पर बैठ के दालि दर्री छी न कोनो बात। अभी अहाँके समय हब। देखै छी कोर फुटा, एक के लात मारबो ने कि ओंघरा के चलि जेबही बाड़ी में। कथी तोरा मन में चले हो से हम नहीं बुझै छियै। मन हो बिजली के ले घर में, हमरा जीते जिंदगी नहीं देखै छी सब चीज नाम पर करा लेलियो। हम बुझै छलियै कोर फुटा तू बिजली के नाम लेबे करबी आ बिजली ल जेबे करबी, ताहि दुआरे हम ई सब करलियो तोरा। देख तू संपत्तियो नाम पर करा लेले, कई बेर कहियो हमरा से नहीं तकलीफ, तू निम्मन से रह न घर में। तऽ हम निम्मन से नहीं छियै तऽ कथी छियै अहाँ? अच्छा न कोनो बात, जेना मन होइए तेना रहू एहि घर में, अहीँके घर हो बुझली। हमरा 20 रुपया कम से कम दू, हमर कपड़ा फाटि गेल, हम सुइया धागा लबै छी कीन के। 20 रुपया तोरा दिया, धागा सुइया लेबे, कपड़ा सिबे, कोर फुटा सेहनता लगले रह जेतो हमरा से 5 पाँचो रुपया ले ले जो निकल अंगना से भीख मांग के ला आ चाहे कुछो क के ला, हमरा नहीं है मतलब। लकबा वाला तेना खाए नहीं तेना टुघरी बेमारी पकड़ लेने। एकटा चरनी तो सच ही में दे आ एकरा मन पैसा दे है कोई फुटा मोरो नहीं चाहे। भगवान हमर घर वाला मोर जाए, हमरा नहीं चाहिए एहन घर वाला। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।